अकेला ढील करै छी कलश हाथ मे। फोन देखली तू अगर एक्सीडेंट भेलै तू भागै छी कतऽ उधर चल उधर तू देखै छी ओतऽ खून बहि रहल छै आदमी के अस्पताल लए के जेबही तू भागै छै चिन्है छी क्षेत्रीय संघ में आदमी के लाबै चाबी चाबी निकाल ले चल अच्छा, हे, हे, मालिक, रो, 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 उधर मैं सब निकल उधर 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 जल्दी अरे बाप रे। हां पुलिस को फोन कर रे फोन कर ए मोबाइल निकालू फोन करू हां नहीं नहीं मिक्स ओकरे से भेल छै। इलाज करबी ना हाँ, करबै। चल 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 रुक कमला तान ला। हां पकड़ के ला जाओ एक्सीडेंट कम हेलमेट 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 से अंगने में बिसर गेलियै सर आ licence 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 bill book bill छीटो book. छीटो छीटो सर ओहो अंगने में रहि गेल आगो बा आगो बा रहि गेलै। सर सर गलती भेलै ना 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 सर, बाबू, आता सने अहाँके जिले जाय पड़तै चल ओकरा अस्पताल लए के चल सर ओकरा अस्पताल लए के जा पड़तै। अपने सबके की विचार छै एकर सेफ्टी इलाज के पैसा तीरऽ पड़तै ने इलाज तऽ करबै अखन एकरा से इलाज करेबै कि एकरा हम लऽ जाय जिला नहीं नहीं एकरा अहाँ जिला ले जाओ हम सब इलाज के पैसा जते लगतै एकरा से मारै छी घर से फोन करके अपन पैसा मांगो हमरा आरके इलाज करबै लए जाइ छै एकरा। हेतै हे अहाँ सब बहुते मारलियै हमहूँ मारलियै एकरा हम जिलामे पेशेंट के अहाँ अस्पताल लऽ कऽ जाउ आ बाकी बात जिलामे हेतै हेतै सर ले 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 गाड़ी बैठ चल चल हेन चाबी चाबी ले हेन सीधा डायरेक्ट सखड़ा थाना कोई दहियो दिहे चाबी के। एक्सीडेंट करेला हुन छ आ गाड़ी स्टार्ट करले नहीं हुन छ चल। दर्शक महोदय अखन जे अपने देखलिए जे ई एक्सीडेंट वाला घटना एहन किस्म का घटना अगर किनको सब भऽ जाए रास्ता बाट में तो कम से कम मानवता के हेतु हुनका हॉस्पिटल तलिक जरूर पहुँचाबू ताकि ओकर कमती में जान बचे। आ हम इहो एकटा अथी करब जे एहन लापरवाही करैवला आदमीके कानूनी कार्रवाईके दायरामे सेहो राखल जेतै। तऽ अपने सब एहन काम नहि करबै जे अपने सबके ई समस्या छोड़ के ककरो भागि जेबै।